के है? ए कथी कहै यहाँ छै? छियै। हाँ, बैठ ना, बैठ ना। कथी कहै छै? कहलियै अठीवा बुआ के कतौ नहि लगली बिरलै। दौड़ के कहू, कतऽ लगतै ओकरा? ओहन शुभ के दिन हमर घर कहिया होतै? जते ठमन से लगबै छियै छँटि जाइए। ये काकी, अठीवा बौआ के जे सरकारी नौकरी लागि जायत ने तऽ चट्टे बियाह भऽ जायत, आ दहेज तऽ अहाँ सब ढोइ नहि सकब, टीपर लऽ कऽ जायत तैयो नहि ढोइ। कहि दैया गे, की कहू कनिया, हमर बेटा कतेमे वैकेंसी भरने आ अखनी गेल है पुलिस में, अथी नौकरी में लागी है, ओ एप्लीकेशन देने है। ए। आ ओहि नहि गेलै। आब की होतै नहि होतै देखै छियै। लागि जा जायत नी काम। हाँ। तऽ हमरा एक चोटी कहि देब, एकटा लड़की बड नीक छी देखने। कते कनिया पर जे ठिकिया ने रहू, छड़ा अतै तऽ कहबै जबरदस्ती नौकरी ले आ बियाह कऽ कऽ धर। या बूढ़ भऽ गेली, हँ, गट्टा सब कनकनाइत रहैया, बाँहि सब कनकनाइत रहैया, काम करै छी तऽ के कहै छी? की कहै जा। छियै, जल्दी जल्दी नौकरी खोजि दियौ, कऽ लेती नहि तऽ ठीक रहत। गई दैया गई, ई ढाहि लऽ के पटा कऽ राखऽ पड़तै। हजार गो घटक अबै है, छड़ाके छाँटि दैए, कोनो काम धन्धा नहि करैए निकम्मा। आ एकरा पटा कऽ राखब तऽ कतहु ने कतहु हमरा बेटाके बियाह भऽ जाय। आ जखन तऽ बियाह भेल तऽ भऽ गेलै हमरा टेंशन दूर। ई छड़ा कखनी अबैया नहि अबैया, पता नहीं कहिया कथी कथी समझ में नहीं। आठी फेरो गेल छलै इंटरव्यू दिया कतौ? तोरा कोनो मतलब? ना, इएह इंटरव्यू दिया जाइ छै, एकोटा मे नहि पास होइ छै तऽ की करू? सर, मजाक उड़बै छी? मजाक नहि उड़बै छौ, तोरा केना मजाक उड़ेबौ? हैं? लेकिन ई बैग सैग एकदम, बाप रे बाप, तब ने तू पास होइ छै रो। मतलब है मतलब सर है, पढ़ल लिखल रही तब ने बुझतियै। तऽ हम नहि छी पढ़ल, तोहे कहाँ पढ़ल लिखल छै जे पास होइ छै? कहाँ पास होइ छै? पढ़ल लिखल छियै, बुझले ना? आइ ने काल्हि हम सरकारी नौकरी कऽ के रहबै। बाप रो बाप, पास होइ छै ने सरकारी नौकरी, नौकरी नौकरी करै छै। होबे करबै, बुझले ना? आ तोरा के छाती फटी हम चाल, जा तक हम सरकारी नौकरी नहीं होती ना, तब तक बियाह नहीं करबी हम। वएह बुढ़ाट भौजी है। भागे से। ओनाहितो काका जी का लगबे करै छै। पागल बना के सब धो देने हवा। केओ कतबो कुछ कहो, हम तो नौकरी कऽ के रहबै। ये रसीली। हाँ ये। ये देखियो ने, ये कते नीक लड़का है। ऐ मारे कनी। कते सुंदर है ना? हाँ ये, कते नीक लगै है। हाँ, डॉक्टर है। हम तऽ कहै छियै, एहन लड़का फेरू नहीं मिलत। कहै छियै, उजरो बहुत के हो। कते सुंदर है ने। ये हमेशा से बात चलाओ ना। हाँ ये, एक बार अंशा के दिखा दिए। हाँ, दिखा दिए। ये अंशा। हाँ भौजी। एनी आओ ना। ककरो नजर नहीं लगे। एहन जमाई जब भऽ जेतै गाँव में। कते सुंदर लड़का, कते सुंदर है। सुंदर डॉक्टर है, डॉक्टर है। माय गे, तब तो हम करबै पसंद है। हाँ, बहुते पसंद है। तब तो बात नहीं रह गेलै। काका के आवाज अच्छा, फटाक सानी बात चला दै हाँ, छी यौ, यहाँ बियाह के। हे, कथी बदलहा कथी? बियाह के बात। केकरा जरे? काका, कहलियो देखियो कते सुंदर लड़का है, डॉक्टर है। डॉक्टर? हाँ। नहीं हेतै बियाह। यहाँ यहाँ आदमी के घुमा देलिए आ डॉक्टर से बियाह करबा हम? आयो बाबू। सुंदर कते। ए तऽ सुंदर कथी, हम धो के चटी है आय? इंजीनियर कथी, कलेक्टर सब एलै, सबके हम छाटि देलिए आ डॉक्टर एलै आब घर में सुइया भगते आदमी के। तऽ कथी भऽ गेलै? आय गांव घर में रहतै तऽ ठीक रहतै नै? तू चुपचाप रह, बुझला ने? हमर दामाद के हेतै मालूम के हम? पुलिस हेतै नहीं तऽ आर्मी हेतै। हमरे जकाँ शान वाला पुलिस होवे के चाही, ईमानदार। काका, तऽ कहलियै तऽ मुहन थरकाइते नहीं मिलतै। अखन ता रिश्ता आयल है, फटाक सानी रिश्ता पक्का कऽ दियौ आ बियाह शादी कऽ दियौ। फटाक नहीं, नहीं, बियाह शादी करवा दिए आय? कल धिया पुता के खेल है तऽ बियाह करवा दिए? नहीं होतै। तऽ हम देखै छी केना ओहन मिल जाइ है यहाँ के। देखै छियै कैला नहीं मिले है। चुपचाप निकला ता से। जेबे करब कि यहाँ लकला रहू? हाँ, निकला ता से। तऽ निकलबे करब कि यहाँ घर में हम कथी डाका डलाइल छी? अपना बेटी के बियाह करबे, हमरे जका हट्टा कट्टा मोछ होवे के चाही, हमरे जका छाती ऊंचा कर के चले के चाही। आ यहाँ जका हाइट रह चाही। चल निकला। बाप रे, 3 फुट के है ना, गिरो गिरो ने बिख भरल है। निकला ना। गई। कथी भाई, निकला। ए, हम जे सोच रखने छियो वे सोच तो घर में, बुझले रे? अगर जे वैसे आ जा अल्टर केला तो छौरी जिंदे मार देबू। अहाँ के एहन सोच पर ने कहियो बेटी के बियाह नहीं होत। ताहि दुआरे बाप धऽ देलकै ने घर में बियाह करके। कर दियौ, एहन कर। जे ये करैत रह, जो घर में, घर में जा। अब ये डॉक्टर से बियाह करा, इंजीनियर से। आर के जब बियाह करबै तब पुलिसे से तऽ आर्मी से ओना होई ने देबै। माय माय गई। बेटा बेटा याद केले केहन रहलो ट्रेनिंग? पास भऽ गेलै ना? नौकरी पाबि गेलै ना? आब हमर बेटा नौकरी करतै, आब लगले बियाह भऽ जेतै। बेटा रे बेटा रे, नौकरी नहि छलौ पहिने तऽ कतौ बियाह नहि होइ छलैया, आब देखी ठोकि बजा कऽ तोहर बियाह करबौ। चुप, कोनो बियाह शादी नहि होतै। कथी लए? फेल भऽ गेल इंटरव्यू में। फेल भऽ गेल? आर पता नहीं कथी कथी पूछी, केना सबके जवाब देबे करै छी, तैयो कैला फेल कथी पता नहीं चले हमरा। बेटा रो, आइ काल्हि के जमाना तेहन है जे बिना नौकरी कैले के बियाह नहि होइ। घूस पर चली, घूस पर कथी करी हम? एना कर, आइडिया एलो दिमाग में बेटा। बोल। सुन, सब तेरसँ तऽ थाकि गेल छै, कोनो नौकरी अखनी धत पत नहि भेटतौ जे तोहर बियाह दान होत आ लगन बीतल जाय। एना कतौ मौसी गाम चलि जो। मौसी गाम? हाँ, मौसी के बेटा पुलिस है, ओकर फेरल फारल बहिन से बतियलियै या तऽ कहलकै फेरल फारल मारकुन के कपड़ा सब है, ओतऽसँ ड्रेस लऽ कऽ आबि जो आ पेन का गाँव ने तो 4 चक्कर लगो दिन में, देखी तोहर बियाह भऽ जेतौ आ ओहिके बाद तो नौकरी खोजैत रहिहे। आइ गे माय, नकली पुलिस के जवाब बना तो ई तऽ आइ काल्हि छौड़ी सब आवारा गुंडा संगे प्रेम करी है, हमर बेटा में कथी खराबी है? आ बाद में जे पता चलते तऽ हमर इज्जत की रह जाइत? इज्जत जे जेना रहते, हम छी ना बेइज्जती होवाला, हम होबै, पुतहुआ घर में रह, दूगो धिया पुता भऽ जेतै तब हमरा करे के करत कथी? जा। जइयौ? हाँ जो। ले तू कहै छै इहो कऽ के देखै छी। आ कतौ नहीं ई बात बजिहे, जो ड्रेस लगैये कहिए जो। ले गोर लगै छी। खुश रह, काम में सक्सेसफुल हुए हमर बेटा, जा। सक्सेसफुल कही है। हुआ सक्सेसफुल, जा। या भेलै बढ़िया ढंगर बात। गै दैया गे, हमर बेटा पुलिस के ड्रेस लगेतै, पतरे छितरे के पतर सुटका पुलिस लगतै आ तब तऽ छौरी सब मरि कटि जेतै हमरा बेटा पर। करू हम, हमरा तऽ मोन करी हम नैहरा चलि जैती, पहिले अकेले बोर भऽ गेल छी। कनिया बात सुन। हाँ काका। कहलिया अते तू रिश्ता लऽ कऽ अबै छह घरमे, डॉक्टर इंजीनियर कथी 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 कथी, उ सब छोड़, हमरे जकाँ जा पुलिस के ताकि के लाब, मछ गरल गरल होइके चाही, हट्टा कट्ठा होइके चाही, तब बुझबह तोरो। आयो काका। हाँ। यहाँ कहलिए हमरा जकाँ तऽ हम यहाँ जकाँ हाइट वाला कतऽ जेबी पुलिस खोज? हम अपना जकाँ नहि, हम अपना जकाँ ईमानदार पुलिस। ए तेहन चाही? हाँ। तब तऽ काका होतै होतै, हम खोजबै अंसा लागी। हाँ। हाँ, हमरा गाँव में एक कोई है नहीं। हाँ। हाँ, ओकरो बेटा कहाँ पुलिसे में है, तऽ पहिने बातचीत करबै ओकरा से तब ना। अच्छा ठीक है, बातचीत कऽ के तब एक बार हमरा होतै। कहिहऽ। काका। ल मगर हेतै। हे यहाँ बाते बाते पर जे मारि दै छी हमरा, बाप रे बड़ दुख लगै हब। हमरा तऽ पीत लड़ा दै छै, ताहि दुआरे मारि दै छियै। होतै काका। ल हे। हेतै तऽ हम जाइ छी। हम रिश्ता लऽ के आयब, पुलिसे होतै तऽ। ये यहाँ अथिए छियै? एला अन्हरा गेल छी से आठिए छियै। नौकरी भऽ गेल? अरे बा, तमे कोन बड़का बात भेलै? नौकरी भऽ गेलै, आराम से पुलिस के जॉब लगलियै, आब देखबै पैसा के पैसा कमाबै आ नाम इज्जत सब। गई माय गई। गे माय गे। सैया कोरे खेतबा हम पनिया पटाई बराम, सैया कोरे खेतबा हम पनिया पटाई बराम, सैया कोरे खेतबा। क्या छी? अहाँके बेटा पुलिस बनि गेल। कहिया के बनि गेलै गाय दैया के? हम अखनी तक ने बेटा के देखने छियै कनिया गे। पुलिस पुलिस ड्रेस में एकदम हीरो जकाँ लगै छल गे काकी। गाय दैया के, जाइ छियै छड़ा के आरती उतारि देबै। आब तऽ अहाँ बेटा के बियाह फाइनल भऽ गेल आ 5 लाख रुपया दहेज सेहो हम दिया देब। आ लड़की के आना है? लड़की सुपर फाइन है। जाउ अहाँ लड़की वाला के कहियो ग, ये अपना बेटा के हम सज बज के बियाह यही बाजी को जाइ छी। हाँ, कहबै जते जल्दी होय, 2 दिन होय 4 दिन होय, लगले कऽ लेते कऽ लेते। हमर बेटा पुलिस बनि गेल। ये केना छी मितिन? हम ठीक छी, अहाँ केना छी? हमहूँ ठीक छी। कहलियै एकटा लड़की है नजर में देखल। लड़की? हाँ। हाँ, लड़की तऽ है मगर बड़ सुंदर है, की कहू, मगर ओकर बाप नहि डॉक्टर इंजीनियर से बियाह नहि करबै है, कथी कहै है से हमरा के पुलिस ऑफिसर चाही। ये ये हमरा गांव में एकटा लड़का है, पुलिस ऑफिसर है। भाई माय कतऽ यै? ये कलकतिया वाली के बेटा है। हाँ। हाँ। गे माय गे, तब तऽ जाइ छी हगना काका के हम कहि दिए लागी। कोई लागि अगना के घर कनी चलू त। चल। गिलास पानी लऽ कऽ अयबा। अहीं तऽ कहलियै बैस, रुकू लऽ कऽ आबै छी। बाप रे बाप। My सुन ना, कहलियै ओ खेत जोता दियौ। अरे हमरा से पूछै छै तो बेटा छै कि कथी छै, कोनो जोगरक नहि छै तोरा। गे गार्जियन छै तू तऽ तोरा से नहि पुछबौ? टोटी वाला धान कटल या खेत में सबटा जे है से हाल सुखल जाय, जोता देबै तऽ की भऽ जेतै? तऽ पैसा तऽ तू रखै छी ने, पैसा देबही तऽ कहबी तब ने जोतबेबै। हाँ तऽ जो कते मिनट भेलै केना भेलै सबटा चीज हमरा लग ऑर्डर रहतौ तऽ बिल बना कऽ लैहे, बिना बिल के बिना अथी के हम एको गो पैसा के एहन आइ गे? नहि हुआ दे। ट्रैक्टर वाला बिल बना के दै है। तऽ नहि कहतौ ने एते मिनट भेलैया एते। तऽ अपने देखऽ पड़ी है, मोबाइल हम देख लेबै। हाँ, जा, जा, उठ। जाइ छी। जा, मेहमान केना जा, छियै? दीदी। खुश रह, खुश रह। केना? के केना छी? खुश रह। अचानक चलि एलियै। हाँ गे, हाँ अचानक। गे माय, गे माय, ये गोर लागै छी। खुश रहू, सोहागवती अब देख, पुत्रवती। उतारियौ ना। केना छियै अहाँ सब? बाप रे अखने बाप। तऽ कोनो कामो धाम नहि छलैया अहाँ सब- सुनने सुनने छलियै ओहि बीच बड़े मन खराब छलै। हमरा? हाँ। हमरा माथो कैला दुखाइत। आय तै दुआरे हम चिंता से एलियै। हम कहलियै कि मायके मन खराब छलै एहि बीचमे, हाल समाचार नहि पुछलियै, तऽ कहलियै एक बार जाके भेटे लै छी। जे कोन ढंग के आदमी है ग। कथी भेलै माय? अखन ठीक छी ना? हम तऽ हम कहै छी अखनी भगवान से ठीक छी। ठीके रह। हम अहाँके कहऽ वाला छलियै, नहि हमरा पोता भेल, नहि कोनो मरण उपनयन जग सब है, तऽ अपने मुँह उठा कऽ चलि अबै छी। अहाँके गाँवमे इएह रिवाज है? से बात नहि बुझलियै, अपन अपनैती जे रहे है ना, दिल से बजाबै है तऽ चलि अबै छियै। दीदी, आँय? चल ना घर में। हाँ चाय बनो, चाय याद इधर के जाओ, चाय जाओ। बनो। मेहमान हमर कनी बैग आनि दियौ। आ, गे ठीक है। कनी नाश्तो बनैयै। खेतो ने जाइके है। रे रे तऽ गंडा, अरे कोन ढंग के भऽ गेलै, बहिन सबके बिसरि गेलै आ जेठ सरि गेलै तऽ ओकरा यागा पाछा यागा पाछा नाच खन खोइचा खन पौती के धऽ। सब चीज तऽ बड़ नीक हौ बुझलिही, लेकिन देखै छियौ गे मनसा, तोरा घर में तोरा हाथ में कुछो नहीं बुझलिही। दूर की कहियो बुढ़िया न बस नहीं चल दी हम। अखन बस नहीं चल दे हौ, कनी दिन में की की नहीं चल दे से तो हमहूँ छोड़े वाली कहाँ छी से। घरो वाला तोरा दिसन नहीं होतो बुझलिही। देखै छी हे हमर साउस के देखी, हमरा गाँव में सकले आइ तक जे कहै छै हक कहै छै तऽ हगे, मुँह कहै छै मुँह ते तिहो ना हाथ में मुट्ठी में धरऽ के चाही साउस के घर। मनसा भौजी, हाँ बैसू ना। के है ये? हमर दीदी है। ए नहीं चिन्है छली ओहि दुआरे। हाँ तऽ चिन्ह लेली तऽ गोर लागे के रिवाज नहीं तोरा सबके? अहाँके दीदी है? हाँ जेठकी दीदी। तऽ गोर लागे गे नमकीन गे संस्कारहीन, गोर लाग ना। छोड़ दही ना। गे, बड़ क्यों सुंदर हो। सुंदर झकै छै आ गोर नहीं लागै छै। गे बहिर है, ए गोर लाग ना। छोड़ अपना से बड़का दुआ के। पाही। हाँ खुश खुश रह। छोड़ ये यहाँ जाओ ना, कनी हम दुनू बहिन बतियाइ छियै। कनी बतियाइ छियै। बतियालू। गे बड़ संस्कारहीन लड़की सब तोरा गाँव में गे। गे दूर सबके ठोर मुँह के रंग है गाँव के छौरी सबके। गे दीदी हम कथी करिए बुढ़िया के? तू बुढ़िया के कोनो बात नहीं कर, बुढ़िया कोनो काम और हेतौ सीधा कहि दे, अपन हाथ पैर भगवान देने अपने करू, हम अहाँके घर के नौकर नहीं छी। बुझल बुझली हे? कनिया! आ सब चीज अपना हाथ में ले। ए! हाँ माय डरै है नहीं, हमर बात याद रखिए, अपन हाथ में अपन मुट्ठी में जीत चलाबे के हमहूँ आबै छी, रुक। कनिया! हाँ आइली। कतऽ से हाँ हाँ करैया, कतऽ उड़े मारै छी है? कथी भेलैया? कनिका ई धराबऽ, ओ सेट कर लो। तऽ हमरा बुते नहीं उठते, उ हमरा बुते नहीं होत। या बड़का महाराज के बेटी छै, एक एक चोट मारबो गाले फुला देबो। हे हमरा पर फेर हाथ नहीं उठाओ से कहि दै छी, जे चट मारै छी हमरा। जी ऊपरी बात तोरा के कहलकै? एक यार मारबो ना, यार मारबो ना, रब से चल गेल। हे बेसी हमरा रब दांत से। नहीं उसार से कहि दै छी। कथी तोरा कह? सीधा तोड़ दिया। हमरा? हाँ। एक बाप के बेटा तोड़ता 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 खा जबो। हाँ जा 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 माय गोर लागै छी, कैला मारै छियै? अहाँ शान्त रहू, अहाँ मर्द मेजमान छी, 2 दिन के लागी बैठू। हम कहै छियै एक तऽ पुतहु के मारे के नहीं चाही, देखियौ पुतहु बेटी समान है, बेटी के कोई लात मारे है आ गे साउस के एना करतै? साउस तऽ my मतार समान होइए, साउस से मुंह नहीं लगाबे के चाही बुझली? शेख शेख तोरे जेठ है ना, बुद्धि संस्कार देखिए कनिका कनिया नीके बात सिखा दहा ओकरा। हम सिखा देबै, अहाँ चिंता नहि सबसँ करू। अकरल रहै से हमरे घर में बथा गेल, कनिका सिखा बस बजा। दिमाग कनी कम है के हाँ। बुझलियै, ताहि दुआरे। हमरा मारऽ लगू। तू कैला नहीं मारली गे? आय उ मारलक तोरो मारऽ के चाही ना, आ हम तऽ तोरा मारबो, हाथ में दही जमा के बैसल छली। आब कहि ने मार, हमहूँ नहीं छोड़बै। सुन ना, चल उमर चल, एकटा बात कहि, सुन। देखी बहिन, पहिले घर वाला के अपन मुट्ठी में रख बुझली हाँ। घर वाला जे मुट्ठी में भजतो तो बुढ़िया कुछो बसतो तो पिटी बुझली है ना हमर बात पहिले घर वाला के मुट्ठी में रख ताहिके बाद दुनिया से खेलिए हाँ मगर वो हमरो घर वाला ओकरे बात करी मत रे के से ओकरा जाल में पार ना तू घर वाली छे हाँ आप देखी बुढ़िया हम तोरो नहीं छोड़े वाला छी। भौजी कथी भेल केला कनी छै? नहीं कुछ भेलिया। तऽ कनबो करै छै, कहै छै नहि कुछो भेलै। कहू ने कथी भेल गा? जा तक इनका भैया के बोला के लेने आओगा तो कतऽ गेलै से? बोले होती कतो। ओ अच्छा ठीक है, लिए हम बजा के लाबि दै छी। या है कहिया सुतल आठी भैया। कैला डरब छै रे? ए भौजी मारे घरे कौन नहीं हके। कौन है? हाँ कैला अब क्या ना गेलै हम पूछले तऽ नहीं हमरा कहलक। कौन नहीं छोड़ी चल रे। चलो कथी भेला है कैला कने छै? नहीं कुछ भेलिया, जाओ नहीं ला सब न। ओना कैला ओ लखा बजै छै कथी भेला कहबा तब न बुझबै। हम केला कहू यहाँ के हैं, हम अपना घर वाला के कहू। ये घर वाला के तेरी मेरी सिखैबा आ हम पूछै छ त नै कहबा कोन मन रोग भेला से। अहाँ के छी समा के कहू? एना ठै पठै जवाब दे है झरकल ही बेटी तोरा ल ए बेसी हमरा ला हाथ नहीं उठा से कहि दै त छी। तो हमरा कथी कह लेबे तो? जाओ से उठो। गो तो बाजा वाला तो बाजा वाला निमना बात पूरा जा बजा गिर पड़ै है आय हम दुश्मन छियौ तोहर। सब तीन कहा घर में लागि लागि गेलु झगड़ा केला करै छियै? सब दिन मारी हकिन दाइन के मारी छलियो। मारी छल गई दया गई आइ गे माई। कते झूठ बजै छै गई गा गई कैला गिरै छै। झूठ ई नहीं, तू झूठ बाजै छै बुझलियै ना? हम तो चिन्है छियौ हाँ। बढ़िया जिका सब दिन तोरा गारि पड़ै छी मारै छी कथी उ हैं? कहिया से कहै है? हैं? कहिया से कहै? सब दिन से कही हम कान में तेल धके चुपचाप रहै छी हम। कहिया से कहै त सब दिन से जन्मैते तोरा कहऽ लगला। आज के मातर पीटा लगली हमरा। हम पिटलुआ कहै त हाथ रे घाव भऽ जा कहै त मुँह ने घाव भऽ जा। चुपचाप रह। चोट वाला त बहू के पाट लै छै, बहू के पाट लै छै। एक मिनट एक मिनट एक मिनट आई गई दिमाग नहीं हो वो भगवान समान हो गोर लाग छी माय। देख माय के बेइज्जती करै छै करको बोललो के तमीज हो अपन देखी माय रहती संस्कार ने बेइज्जती आय हाथ उठ बीच माय पे चुप चुप। यो मेजबानी करे गलती है बच्चा दिमाग है ओकर गलती ने हम बुझै छियै। चुप रह अहाँ बेटा छी के आंखू पातर है कहू त कते निमन हो तोहर सरोजनी जखन तखन मुँह लागल बजैया त तोहर सरोजनी सरोजनी कहै छियै जेठ से जेठ सैरे हमरा बचबैया। देखी कनिया के व्यवहार कते बढ़िया है। माय कत मिलतै ये माय त माय होय। हम सब बात अखनी ओते का से ठुनकै छलै अमेलिया कहले हमरे उनटे चूड़ा काकी हैं देखी ना तोरा पुतोह के के बिगाड़ने हम के बिगाड़ने? हमरा कोई बिगाड़ने हब कहते या देखी बेटा गे गे झरकल मुँह झपने सुंदर गए कोन रंग के छुछुनरी तोहर जेठ से हो बैग बैग कत होला? कोन ढंग के आदमी है देखी ता। आगे बउआ तो कतऽ से ई वीडियो के लिए? हम जाइ छलियै ने हाँ। पुआर पंघेर के ओकरा सिखबै छलो के। देखियो घर के भेदिया लंका जा। तू कहै छलियै माय पहिले हम गलती मानने छी। तो गलती कथी? ये अपना रिलेशन के बजा के गए मुँह वाली ये लुआ तो ये सब ओहने हमर पुतहु ने ओहन छला। ये तो भरम में छले तू कहै छलियै कते बढ़िया संस्कार है देखली। ओना नहीं है जाय देबा के ओकरा ससुर के फोन हमर कर टाइम भ गेलै। ससुर के फोन कर है नहीं गोर लागे तो कथी उहे झगड़ा लगवा ला हमरा घरे से बात बहिन के घर बिगाड़ल है। हम नीक से समझैली उल्टा बुझ गेलै माय उल्टा से बुझ गेलै। उल्टा बुझा के बात रे देखियो अखन सामने में सुनलियै ना? वीडियो में सुन लिया देख लिया लाज नहीं लगल अहाँके? हैं अपना बहिन के घर उजाड़ी छी अहाँके लाज नहीं लगिया? उजारे छी कथी? साउस के हाथ में सब चीज रहतै त कनिया होतै। देखिए ये आबि गेल। अयन तोरे घर में नहीं हमरा घर में ये नटंकी नाच लगेले है। तू जान गले कर कुले खुटोने मतारे बाबू हन है वो बेटी है पुतहु हमर बार चिकन तकरा के चढ़ा के मार खिएला। ये हरामी बेटी तो एक नंबर की है। ला जा एकरा बड़ा घर है निकल से मेहमान मेहमान नहीं कहू अहाँ अपना मुंह से हमरा मेहमान नहीं कहू नहीं तो फोन कर देबी हम। माय हटा दो नी माय ए जाना हम गोरा छी बह जाइया आया आ ई अपना ससुर में हिनको घरे ना करे हैं यहने करे है कपार कान फोड़ के आता एले आ ओकरा तकलिए ओकरा अपना घरे तो वो ये नहीं छले आ सब दिन झगड़ा करत घर में आ अपना रिलेशन में बुलैत रहत। एकरा जा के बढ़िया से बांध के राखू, अपन अपन घर परिवार के सम्हारू। एकरा जा। बांध के राखबे कि की करबे? हमरा घरे कोनो विध व्यवहार होतै हम एकरा नहीं बजेबे, ल जा। नहीं बचे अभी है भला आदमी के काम है। हाँ जा। चल बाबू चल। चलो ना हाँ। घरे घरे बाप से भेंट पहिले निकलू। नीक से कत्ता नीक से निकला ना, चला ना। जा चल तू हाय ओकरा बात पर पहिले कत्ता बढ़िया छले। चल तू ओकरा केला डटे छी? ओकर गलती नहीं, एकर गलती गलती ना जगह ओकरा ने पीटते तो उ जे सीखे ओकरा हम के ना पिटबै के हमरा तू पिटाब उ सिखल के दिन चढ़ जाता है। तो कनिया के बाप के बेटा से कहीं हमरा पुतोह के देह में भीड़ के देखाता, देखा ना चीर देबा। पुतोह तो हमर हीरा है, वो तो आयल छले कहाँ तो टल्हा से एकरा से सनका देने। जा कनिया घर जा। देखलिए? गलती नहीं करबी। कोइला मारे छी रे खियाल में आले हड्डी टूट जेतै त हमरा इलाज करबा पड़त। हम छले सन नहीं गेल, हम छला चढ़ाते नहीं। करला त बड़ चिकन लगे हे, रोपि लै छी। कतबो कहलियै जे ये प्याज छोड़ि दियौ दोसर कुछो रोपि लै छी तऽ नहि माय प्याज रोप, कचरी खायब कचरी। प्याज रोपा देलक, आब कमाइमे डर पीठी दुखाइए। एक भोरेसँ कहै छियै हे जल्दीसँ चल, दुनू गोटे सास पुतहु हाथे पाथे जे है से कऽ ले, बात नहि बुझैए। तऽ ने भी जा कहिए बैठल बैठल कथी करू, करू खेतिया पथारी सैया तामुने कोदारी, करू खेतिया पथारी सैया तामुने कोदारी, चाहे दिल्ली में ठेला चलाबू सजना, यौ चलाबू सजना, बैठल बैठल समय ने बिताबू सजना, बैठल बैठल समय। कथी भेल? कथी भेलौ गाय? भैया भौजी के मारे लड़ाई होबे के घरे चली ना। गय दैयो गो कोना है भेड़ा भैंसी के कोइन रखने है, हजार बार जे मना करे छै तो ओकरा बात में टोक दही, तो ओकरा बात में टोक दही। अखनी प्याज कमाइ छै आबना में बज्जर गिरल है, पटका पटकी होई है। हां हम त डरे काज में से लुखार भेल, केकरा मार खाइ के से। या अच्छा अच्छा दुनू सार हना हित लड़े के ओकरा छोड़बे त ओने धकली ओने धकली के। तू जान गेलियै हम ओकरा सबके कथी है दिमाग चलै है कि नहीं चलै है। सबसे बड़का तोहर गलती हो के कथी गए वन सरहिनिया कनिया केला छी करने से दिन रात भैया के मारी के लड़ी कचर देबा खुरपी लका के जाने है सूरत में जे घाव है भीतर मन रोग है, लोग तो मुँहे ठाम देख कर लड़का लड़की पसीन करे है। आय हमरा पछाड़ा छोड़े नहीं दे, अब वो सुखेलही के दम ने दुर्गा पा दे मुर्गा हठो घड़ी लड़ाइये पर पाछू रही। बड़ शौक छलौ जे हमरा घर में पुतोहु आबे हमरा कक के खीबे, बाप रे बाप। हाँ तो तो देखी ना तो खाली देखत रही और छोरा के घर से बैलेबै घर में रहिए रब सैया कहलिए बियाह कऽ देबै सुधरि जतै, ई तऽ यार बिगड़ि गेलै निकम्मा यठी बा मन हमरा जड़ि कऽ खाक भऽ गेलै। चल पहिले पढ़ी में कह के हम कहाँ छोड़वा ला छी। तोरा के छोड़ दो रानी, तोरा क्यों बुझाइयो, तोरा क्यों बुझाइयो, तोरा तोरा बस में हम चलबा आय मुंह गिच करा पढ़ी वाले चल ओरे चपल के पढ़ी में कह के पढ़ी में इस ना दे हजार खसवा तोरा छोड़बो कर दे चाप दे छोड़बो। बाबू मर तू पढ़ी वाला पढ़ी वाला सुन की वाला तोरा से हम गलती केली की बुझाइयो तू जितबे बस तोरा की बुझाइयो तू जितबे हरामी। पढ़ी बा तोरा जो हम नहीं रहबो भाग हम घर से तू भाग भाग तू जो ना मर गना मर की वाला चाप दियो पढ़ी बा कहाँ के मर दो काट दो मतलब देख छी देख छी तू खुंडी क देबो रे कुत्ता कहाँ के मारा मारा वाला गरिया आबै छी दबिया दबिया काट दियो दबिया हां त हीरो बनी छै। चकनी ताइ चुप ना तो ने कुछो बात गे बुढ़िया गे कथी भेल? अपना घर में सरहा पढ़ा के समझाबी ना पूरा गांव में हल्ला मचैने। ई अखन त जाइ छै दोनों में से कोई एगो रहते हमरा घर जो में। जो जल्दी जो। हां चलता चलता हमरा कतौ कने छोड़ला। किए हां बेटा पुतहु के नहीं छियो समझा कर रखत छियै। के कहै छै बौआ, के कहै छै बौआ हम तऽ ओकरा तते मरि गेली, खेत ने जाइ छी बाहर जाइ छी कुछो करऽ जाइ छी बीचने सर पर जकाँ लड़ैया मदद करऽ ना बजर गिरै है। ओना कर तो घर थोड़ा तोहर चलता। अखन ते फैसला भऽ जेतै तो देखी काल्हि से हमरा घरमे कुछो नहि सुनबी। जोरे समझा के रखिए नहीं तो घर के उड़ा देतो। मार तो हम जब कथी हमरा एते बल बुद्धि छी मार दियो रे करही। अरे अरे खेली का बेटा कमा देत गए। ए, कोन ढंग के है, कोन ढंग के है धोछिनिया, कोन ढंग के है काल हमर है। तो बैठ बैठ, कथी भेलौ? खाइयो में के चढ़ गेलौ? आँय हमरा से पूछना, हम खाइला मंगलू त चार के बचलू, अपने नहीं देबे खाइला, अपने खाइल के खो। कैला गए? हमरा कहै छी ओकरा नहीं समझाबै छी हम। त तोहर कमाई है, कमाई वाला अखरे जान धू नहीं है, कमाई है खाइ ना में बजर गिरे हो, देवाना में बजर गिरे है। केहन घर के बेटी छै तो? आँय अपन बेटा बड़ नीक हवे नहीं हमरा जोरे लड़े दिन रात मारे हवे से। तोर बन गेल मुचरिया। पेड़वा कहाँ छै कुत्ता? है कुत्ता तोरा बैठा एनी बैठा क तोरा एतऽ खियबै छौ कैले? तो बाहर जो, तो बाहर जो, तोरा ले हमरा तू पप्पो बिगाड़ने छी मैं एकरा। ककरा? बुझल एकरा तो बड़ समटल छै। ओहि दिन हमरा संग रहे कते चिकन खेत में आलू रोपैत रहे, तब के ले जाके डेंगा देली। अभी त हमरा ने भेलू करियो ना, हमरा जो लड़ियो झगड़ा करियो मारियो हमरा, हाँ। तोरो त नहीं छोड़तौ। त तोरे डर है हम चुप छी। तो घर से बाहर जो आ हमरा पुतौ सन सिक्का देखैत नाच क धऽ देबै हम, हमरा ने कमजोर बु। गे my, तू जे नहीं रही छै अंगना में नहीं त दुन्नू रे लड़ैत, तोरा हम डरे नहीं कहै छु भैया अभी तू हमरा दौड़ के मारेला। कपार जर उ सब कहै छै। देखी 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 मारे। तू भाषण करबे, उ नहीं दे खाइला त तू दे छै हमरा खाइला। रे बैठ का कुत्तो के ने खाइ ले लोक दै है, कुत्ता के खियाबै है जे दू गोर आबै त भूखही, आ तोरे भूखबे ने काम करबे त खाइ ले के देतौ? कोई नहीं देतौ तोरा, जो निकल। नहीं बहिन इज्जत करी हमरा, हाँ। नहीं घर वाली पर करी क्या? बैठ के जे बैठारू आदमी जे खाइ है निकम्मा तकरा कोई नहीं मोजर करी। कोई बात नहीं, जो तू ये चाहे छै ना हम बाहर जाए। हाँ जो हम चल जाए छियो। हाँ। आ ओनी से बियाह के कबो ई करी क्या के नहीं रखबो हम। जो ना बियाह नहीं वहिना ने भजा हे बौआ रो, जो अखने बियाह कर लेबे ना जो कोन बहु तोरा बियाह करै छियो। सोच कर देबो हम। गरीब आदमी तन कुछो कहै छी त हमरा मार लागी दौड़ी है। बस तोरा हमरा कोनो मतलब नहीं, बुझले? हमरा के मतलब हवे। आज तू से कह बचे देबे हम नहीं कर सकबै। कर ना। अपन कह लेबे क्या के पसंद करी क्या मुँह गया? हाँ, क्यों पसंद करता? कुत्ता नहीं त अपने से कोयला जका झरकल। है चुप रख, चुप रख। तो साँझ के पठाबै छियौ आ मार दंगा कऽ कऽ चलि जेतौ बहरा कमाइ ला, आ तब जे बेसी हिरिंग भिरिंग कैले जे तऽ चिन्है छै ने हमरा, हमरा चिन्है छै ने? बेटा रहै छलै तब मुँहमे ताला लगा कऽ छलियै बैठल, आब घर काम कर बहरा काम कर, घरमे खिया खिया कऽ देख लेलियौ सुखायल नस हौ, नस नहि फूलऽ वाला हौ, तोरा पर क्या सेवा करतौ? दिन रात मारही त केना मटै है? हाँ तऽ मारि खाय वाला चाइले ह, खाय ला मंगल सोहर दमने दऽ दिते कथी भजिता? हम अंगना बाहर चले कनी जाके खा लिए लागी त पहाड़ टूटि गेलौ आ एगो अंगना बहरे छै 4 बित्ता के अंगना, आ जकरा 1000 टा के अंगना रहे तकरा ने दे देह दुखाय है। नहीं गे माय, बात करी छलो टोला में जाके घुम घुम के चुगली कहाँ के ई त यार ओकरे पट नहीं कभी ता हमरा सामने हमरा बेटी के मार ले त हम हाथे उखाड़ लेबा। कहते नहीं कहाँ हम छिछियाइ ले जाइए, छिछियाइ नहीं बाली कहीं के। नंगटी नहीं तोरा तो ससुरो ने बास नहीं होतो। हाँ त तोरा होतौ ना, खुरपी छिटा ले जो घास ले जो निकल। नहीं जेबे हम। हाँ नहीं जेबे त खाइ ले के देता? अब या बात है, अब हमहू ने कतौ जेब, अब देखी केना केना घर चलै है। हम चल जा अपन नहीं ना रहू तू सब। नहिरा जेबे धमकी जा निकल। आ छोरी तो अब काल से खाना बनवा, ये अपना तीनू गोरा रह। सार हरामी के चर्बी चढ़ गेली ना, कते दिन ये कते दिन बचबे? अकेले में जब पाबो ना कहियो काट देबो गाड़ देबो घरे में, ने बाप जन ने मतार कंतो। हां हरामी कहा गया? तू त खाली मगिया के मारे छ। हां केकरा मारतै? हिम्मत त मर्दावा के जाके कनी मारहा ना। चुपचाप रह बुझले, भाषण कर। हमरा से ना कने बजा बुझला, घरवाली जेरे बजले छ जे मन बुझाया। त हम कुछो कर तोर मतलब हो गया? ए त मगी के मारबह त नहीं कहबा? ए मौगी तांडव करता तो छोड़ दे भाई। हां हमरा जाके मगी देख ना टांग पकड़ के चीर देते हैं। ए छुरी है पटर पटर लोल निकाल भागे से भाषण करी छे। ए भागे ही कहां तुम ता से डरे छिया जिया? धिया पुता जान के छोड़ दे छी बुझले ना। धिया कुत्ता नहीं तन ओइ लाग के बत गहा करी छिया। कथी होई है? कथी होई है? ओ ये छोड़ दे, ओ ये छोड़ दो, ओ ये छोड़ दो। देखी मार दल के देखी निकाल उठ जा निकाल। उठना ताहू त जाइ छै सोनी मरे जा तोड़ दे तो कोई ताबत नहीं छोड़ जाई। कहै छले घर में रह सोचे भ गइया। छोड़ो वाला नहीं छोड़ बजर खसुआ हम। सधाइए दे हे रही 4 लाख सुन रे बउआ, रे बउआ, हाँ हाँ जे रे ऐसा डरो थुर थुर ऐसा थुर नी कहीं के आ आ दही दही मार मार। की बोला त मोगी हेबे करी एक नंबर के, हेबे करी एक नंबर के। बैसल जे रहबे त कोन बहु तोरा बर्दाश्त करतो रे? आय काम कर कस त बजर गिरे ह आ उल्टो ओकरा थुरे छै, मर जते त सब देतो घर परिवार जेल में। कमाबै। हाँ। तू टेंशन निकाल, कमाबै। हाँ। तू रुक। त कतऽ रुकू? अब लाज करना बहु भेल, किछु देर में धिया पुता हो तो कथी खियाबी? अच्छा बंद कर, बुझले? कमाबू ना तो देखा दऊ सब। हाँ जो ना कमाई है। कमेबे कोढ़ी के सुन, बेटी हरामी। गेलो गुण ले गेलु कुत्ता। मौगी हमरा के- केला मारे छी त? तोरा नहीं मारल को तो बात बुझ। देख, बियाह दान होई है त आदमी के अकिल खुले आ ओ छड़ा दुलारू छलैया, बुझला? ओ कमैते खटैते त अपने दुनू के मेल रहतो। अहाँ लागी दुलारू हम, हमरा लागी ना। तऽ अहाँके कहै छी कोनो चीजके घटिलो तऽ हमरा कहू। आँय से रहते तऽ बूढ़मे देखू तऽ हमरा पूरा देह हाथ दुखाइत रहते, जाइ छी खेतमे काम करऽ ला, अहाँके कला कहै छी घर नहि बैठला, वही दुआरे ना। चलू घरे। जाउ घरे जा, चलू। बेटा से मार खेली नहीं। हाँ तऽ यहूँ तऽ रुकबै, एकरा के रगड़ी छी ना, रगड़ी रगड़ारि करैत रहै छै, कहुना थुरि दिअ मर्दवा से फंसा दी सबके। जगह जो काकी बढ़िया से रखिए, एना फेरो भ जेतो पारा सढ़ा के लड़ाई। नहीं होतै गाय, जो ना। हाँ जो। सब टोला में सौंसे ओतबे बात बजै है, ओतबे ककरा ने साँइ बहु में झगड़ा होइ है। आँय के है बिना मारि खेने? हमहूँ एली जवानी में तऽ मारि खैलिए, सब मौगी अब है मारि खाइ, हमर पुतवा खाइ तऽ बड़ खराब। हे कलकतिया वाली, की भेल? हम आबै छी घुमि के। रुको ना। आबै छी बाइक के साथ। गै कथी? सरुआ काटि देबौ हम। कतऽ जाइ छी? आबै छी कथी? कथी पुल होला तऽ केना जाय दै छियै? कहि दे आगे जेना हमर जलमल रहै तेना करे धिया पुता छी। ए, मुँह सम्हारि के बात करू, बुझलियै ने? तऽ हुराठि देब। 4-5 दिन से देखै छी ये उड़ि मारै छी, उड़ि मारै छी, की बात है? कथू बात है? कोन बात गे? कोन बात? कथी के शंका कर छी? शंका कुछो के नहि कर छै, तो घर में बैठ कनी काम है। मौगी जकाँ घर में बैठल रहू खाली काम आबै छी आब। बड़का मर्दाबा छै, बड़का मर्दाबा, मोछ तऽ भागू सम्हरे नहि हो, मुँह में तते झबरि गेल हो आ कहै छै तो हमरा। रुक, देखा दै छियौ तोरा की करैया नहि करैया। हमरा तऽ शंका लगैया मर्दाबा पर गै। देखै छै एक हफ्ता सही हमरा लगमे बतियाइमे एकरा बज्जर गिरी पता लगबै छी। ओइ कतौ जाइत रहल तऽ घर में खाली हर हर खट खट करते रहल जमीन तमीन। अगला काका। हाँ। बड़े मटक मटक चलै छो, झड़ा लगल छो की? ए छोड़ी, मुंह में उड़ाइक देबो, बुझला ने? एक तऽ अपने टेंशन घर से बढ़ि गेल आ तू कहै छी झगड़ा लागि गेलै। कतौ जेबो ने करियै पुलै लए। तऽ अपने मटक मटक के चलै छ तऽ। गे जे जेहने चल छी सब दिन से तऽ तेनाहिते ने चलियै, ओहो में कोन कथी है कंप्लेन? नहीं नहीं, तोर चाले बदलि गेल छो यार। चुप! अपना देखै नहि छ केहन छ। तना अपना बड़ चिकन। कनिया। हाँ। कथी करै छ? कहली कनी चाउर के रोटी आ टमाटर के चटनी बना दै छी। अरे बाप रे बाप। खेबै? हाँ बनाबऽ ने, खा लेबै। की देब हता? हमरा सबके नहिरा में काका इहे बनबै छलियै, बुझलियै? नाश्ता में सब दिन इएह। हाँ तो अपना घर के बना के खाई तो तबियतो स्वस्थ रहे। मैदा केला खायब? चाउरे के अपन पिसा लेब मिल में आ चाउरे के आटा के सब्जी, पूरी आ कथी कहे रोटी सब खाइ छलियै। आइ काल्हि के जमाना चेंज हो गेलै। हाँ। फैसिलिटी में फैसिलिटी कम तो न खेते तऽ बाहरे के खेते, घर में बना के नहीं खेते। हम सब तो चाउरो के पूरी के कथी कहे छोला भटौरा बना लै छी। हाँ, बुझलियै काका? बढ़िया बात बन। आई हो काका, तू चूल्ही ला कतऽ आयल छो घुसिया के? जेबे ओनी मा बैसबा तो। है, ओना बसते अपना सब खसा। नहीं तऽ मरद मार खाइ के तऽ बाहर जाके बैसती ने, काका बहुरिया ले बैठ चूल्ही ला। आबि के बैठल कहीं तोर घर खिया गेल? हाँ, काकी के जाके कहबो तब बुझ। निकालो ओने कहे। कहि दैया। या। या यहाँ कथी करै छियै या? नहीं कथु, कनी गप करै छै। बड़ गप पीछे जाउ, निकलो यहाँ से। ए भाई, तू हमरा पछाड़ी कैला लागल छी? यहाँ के पछाड़ी ने हम एलियै तऽ कनिया से बतिया ले जा। ए, ठीक है। जाइए घूमऽ ले मौगी के चाय। कहली कनी खा के भेज। हाँ नहीं, ओकरा पढ़ि कऽ एतनी टा के है, बानर जकाँ रह, दिन रात का कुत्ता जकाँ बैठल रहल, कोई कुछो दऽ दै है ओकरा पाछा पाछा पागल भऽ जाइ। से नहीं है, है कि बड़ सुध है काका। बड़ चिकन सीम अपना गाछ के छ? हाँ, अपने गाछ के है। बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। हाँ बैसे ना खा का जाए दूर जो कथी खाए आगे काकी तू काका के कथू कहे नहीं छी गे कथी कहै छै जखने आब राइतो में कोनो बात कहबै कि एके टांगे नाचऽ लगै है चौकी पर से कूदि ने जाय तकर डर है नहीं कहै छी से कूदि नहीं, जेतै तऽ नहीं, मुँह नहीं। कान उड़ि जेतै काका बड़ चिकन है लेकिन बाप झमके हां कनी साइकिल दही ना लाना अबै छी चौक पर से नहीं हम देवा साइकिल दीदी सामान है जा लाना हमने दे कहला दीदी के बोलवा ना वो ओकरा से- कहाँ तोर दीदी घर में आ। हला कर दीदी आज अभी ना साइकिल घर में हो मंगा क्या? लो। या यही अभी कथी भेलै गे साइकिल दही ना कनी कैला चौक पर से अबै छी कनी तऽ नहि हम नहि दै छियौ साइकिल ताइकिल हे लाना तोरा बहुते कथी होतौ छोटकिन मा साइकिल नहि देखছি सीट नहि नेटा है हमरा टा साइकिल देखाय ना लाना तुरंते चलि आ कहि हलियौ नहि नहि देबू तऽ अच्छा ठीक है हमरा से नहीं काम लगता वही हमरा घर एते के बाद नहीं देखबै। हमरा तऽ झोली उड़िया गेल तोरा से काम लगी हो अपन साइकिल तऽ ककरो नहीं केकरो नहीं दे है हां नहीं दे लड़ा देता हाँ ना माय के कहै छै कमा दिया ला तऽ नहि कमेतै घरो में हम ही करू आ बाहरो में हम ही कनिया करू। हाँ कथी कर छ ई मटर कमाबै छी देखै छियै लाबन हम कमा दै छियै नहीं नहीं छोड़ दियौ हम अपने कऽ लेब नहीं नहीं थाइ गेल हवा ताहि दुआरे कहै छियै लाबऽ हमही कमा दै छियै थाकि तऽ गेली ओतऽ से एतऽ तक हम ला, कमेलियै कहै छी तऽ लियौ नहीं, हाथ बल- देखी हाथ में है देखै छी केना भऽ जाइ बाप रे बाप कते बढ़िया कोमल हाथ है ओहि लके जे एना करै छ तऽ ओना में ठेला पड़ि जेतै हाथ में हँ, माय नहि बुझै है की हे बुढ़िया तोर नहीं बुझतऽ कहै छी माय जाओ तऽ घरो कहे कनिया तूहे कर आ बाड़ियो में तूहे कर खेतो में तूहे कर तोहर तऽ बुढ़िया एक नंबर के नंगटीनी है गई दैया गई गई दालि में जरूर कुछ काला है हठो घड़ी कनिया से अरे कथी बतियाइत रहैये देखी तऽ ओकर काम करना में बज्जर गिरल है रुक हमहूँ ने पता लगा अखन तोरा थुरली तऽ फेर हमर नाम आइ काल्हि ठंडी के माहौल भऽ गेलै काका हाँ देखै छ हवा बहै है हवा काल्हि धोनी लगते हाँ काल्हि भोरे भोरे बाप रे हमरा तऽ कपड़ो नहि सूखल है हमरा तऽ कुछो नहि फुराय कथी तऽ करे रौद में दै के चाहिए सुखै लए रौद कहाँ एलै से काका कनके देर एलै झपकी आ नहि मजाक नहि खेलै है तेना रौदो खेलै छै आइ कते मन भसियाल भसियाल लगे कुछो नहीं कर के मन कर नहीं झुमकी हां हमरो एहने बुझाइ तेना केना मन है कतौ घूमब चलि जइबे कनिया है हाँ है बुढ़वा के देखल हगा आइ आइ घुस कऽ हाँ। आइ काकी हाँ। आइ काका के एको रति नहि समझबै छियै की कहै छा समझेबे करबै कथी भेलै से जमाइ गे केना कनिया बहुरिया ले रही सटि के बैठल ये हर साल रे फूलो ले बैठल अहाँके बुढ़वा ओतै देखल हगा जाय हाँ ओतै एहि ले अहाँ गेल ग अच्छा ठीक एकरा बना कऽ जौरी जकाँ नहि बाँटि देली तऽ फेर हमर नाम ने कलकतिया वाली आगे काकी बुझलिए कभी तो काल चल जाए है ओकरा देखो जो हरदम खाली ओकरे ले बैठल हाँ ओकरे दूरा पर रहै छै कहै छै पागल है हमरा तऽ पागल बुझाइ है केना तेना दालि में कुछ काला है। हां हमरो वेहे काला बुझाइए वो काला के पकड़ के नीक से हिलोर के ने हटैली ओकरा दिमाग से तऽ फेर हमर नाम मगर बूढ़ो में ओना करियो नहीं कतौ ने ठीक बात बजिया नहीं अखनी देखा बेटी जमाई वाला आदमी भेल बेटा पुतोह वाला आदमी भेल ओकरा अपना सोचा चाही ने आँय हम ई छी ओहन मौगी सही कऽ छी बुढ़वा ओकरा जाने देती कुछ परेशानी एकटा कपार में हमरा भऽ गेल है ने छोड़ल जाइए ने भागल काकी? आँय उ जे फूलो भौजी लग खाली काका केला रहे बैठल गए के कहै छै हम कुछ नहि जानै छियौ बेटा चूल्ही ओकरा हो जना बुझाइ हो गए हमहूँ जानै छियै चूल्ही ओकरा है ओकरा जा कऽ थुरि देबै तब पता चलतै एगो बात कहियौ दालि में हमरा बुझाइ कुछ काला है। से तऽ हमरो बुझाइए दालमे कुछ काला है लेकिन काला पकड़ि कऽ देखबै तब ने बुझबै अच्छा ठीक है ले हम हाँ जो निकाल बाप रे माथा सनकि गेल हमरा पूरा गौआ लोक जानै है जे बुढ़वा जाकऽ फूलो लए बतियाइ है फूलो से की रिलेशन कपर जरू के अपना दिन ला ने सोची आई गे काकी तू काका के कनको समझा के नहीं रख छी आई कथी भेलौ भर दिन के रहो के हमरे घर है ग तोरा घरे रह तो तोहर भौजाई के ले भगावा चाहिए नहीं ओना भगतै तऽ रास के भगैतै ना कहैत रहे छै कनको हम सब बात उत करब तब बीचे में आबि के घुसिया जाइत रही कि जान गेलै कोन ढंग के मौगिया हवा मौग चुतरा भऽ गेलै से ने जान तो चिंता नहीं कर हम ओकरा तह लगबै छी बुझलाही तो जो हे के सुन त कहै छियौ काका के समझा के राखि ले नहीं त हम भैया ला फोन कऽ के तब बुझी हाँ गे जो ना निकल ना समझा दै छियै हाँ से जब हकुआनी अइलू फेर आई नहीं हमरा घरे तऽ बुझ जाई बात बजैया तोरा भैया के कहबी तऽ भौजाइयो तऽ तेहने दू नम्बरी हौ जब बसटिया के बुढ़वा के बैठेने रही। ई बुढ़बा हमरा कतौ के ने छोड़ला, कतौ के ने छोड़ला। भोरे भोरे एगो बाँति लेतै आ यो मोटके मोछमे तेल लगौतै आ निकलतै। एकरा मोछ के जमे तेल नहि गाड़ि लेली तऽ फेर हम कलकतिया वाली नहि हमरा चिन्हलक काका। बड पछिया भय। हाँ। गे माय गे। कथी वाला? कथी पड़ि गेलै देखी न काका। ओ देखी तऽ अभी आ माय गे। ताका ना। बहुत बड़ दुखाय। अहाँ कथी देखाइ? पुत्र पुत्र ना। आ माय गे। गानी वाला हम कहै छलियै दालि में कुछ काला है, से तो पकड़ाइए गेल। कथी काला है? कोन कुकरम करै छै पुतहुआ होतौ, ओकरा तऽ मुँह में मुँह मिलबऽ जाइ छै। गे माय गे। कोइ फुट्टा कहीं के। काकी। भोरे भोरे उठैया एक पौआ के तेल मोछ ने लेपरैया आ तब निकलैया, तो ओकरे से मिला जाइ छै। तो नहि बाजि सकै छै। चढ़बा गानी लेबर सट के कहीं के या पर साइ विदेश पठा देने छै, हमरा साइ के लऽ कऽ बतियाइ छै। चुप चुप मुँह सुनला पर पहिले सुनियौ, हम सुनियौ रे गान्ही वाला, तो एक पौआ के तेल नाश कऽ के तो एकरा लग कथी करय अबै छै? तोरा तऽ गलत फहमी भेल छौ। गलत फैमिली हमरा नहि भेल, गलत फैमिली तोरा भेल हौ। गलत फहमी फैमिली नै। सरधुआ टांग देबा हम, चुप चुप काट देबौ हम तोरा। तो चुप, तो नहि बाज, तो नहि बेसी बाज। बाला के खा जो, खा जो, खा जो। अहाँ सब बात नहि बुझै छियै, अपने मने बजैत रहै छियै। है कोन बात नहि बुझै छै? चोर बाजे जोर से आय। कथी भेलै? हम अहाँ सब नहि बुझै छी हम बात। सब सब कुछ बुझै छी, अहाँ दुनू के बीच में चक्कर चलै है। चक्कर दाल में काला है, ओना नहीं हो दुनू मिला वाला, नहीं तो बुढ़वा मोछ में तेल कैला लगौतै आ तब दौड़ दौड़ के कैला बतिया वाला अयतै। हमरा बाजऽ देब पहिले। कथी? ओहन कुछो नहीं है काकी। देखियो हम बियाह कऽ के एतऽ अयली, अहाँ काकी छी, ई काका है, एतऽ के रिलेशन, लेकिन हमर नैरा के रिलेशन से ई हमर फूफा है। हैं? बुझलियै? रे कोन चोर नुकवा सरधुआ तो फेर बियाह कऽ के फूफा फूफी बना देले। तू हमर बात करे चली जाए। उ आबि के बाद पीटा लग, तू पीटा लगली है सार बेटी, पहले बात सुने के चाहे तोरा। रे सर के बेटा, तऽ पहिले तो कहते ना जे फूफा केना भेलौ से, केना गाँव के रिलेशन से फूफा लगबैया। आइ रे सार सुनता कथी? अरे ते माता केना मारलक। आई माय गए। के के पहले रिलेशन देखे के चाही। गानी वाला केना है? हमरा तरफ से तऽ नहीं है कोनो एरिया मेरिया नहिरा दिसन से है। हे भगवान, हमर हमर फूफा जे है ना, हाँ, ओकरे ई दोष है। हां दोष फूफा भेलै, ताहि दुआरे हम ओते नहि लाज धाक मानै छी, कैला कि पहिले से हम चिन्हते आयल छी, ताहि दुआरे अहाँ सब तऽ बचि गेलै। हम कहै छियै गाँव नहि एलै, अहाँ काका मानै छै तऽ ओकरो तऽ बुझऽ चाही जे पुत बेटी पुतोहु है। दौड़ दौड़ कऽ घर में अबै हमरा यमसा केहन केहन बात कहलक आँय। ई सब तऽ हेबे है लवर सखी सब, चुगली सब। अहाँ मेला लगाउ ने अंगना में सब दिन। आइ चुप, अहाँ बेसी बुझै छियै आइ। ओकर बात जे है से जे जना हम कहै छी जे रिलेशन हो वो नहिरा जेतै तब यहाँ वो रिलेशन राखब। अखनी बेटी पुतोहु है, माफी कहियो। देखलियै यहाँ सब कहै छलियै जे गाँव नहि देखै छै, एना करतै ओना कर, देखलियै कोन रिलेशन है आँय? ई सब तऽ एक नंबर के चुगली सब नहि जानै छी तऽ केना बजै छियै? ये तऽ एकटा मे एकटा केला के लगबै छियै। सुनो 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 कनिया, इज्जत के साथ कहै छी, हमरा 10 गोरा कहलक, हमरा बुझायल दाल में जरूर कुछ काला है। ओहि के बाद हम पता लगबैत लगबैत भरि गौआ सेहे कहै है, ताहि दुआरे एलियै। आब बुझि गेलियै कोनो चीज नहि हो। जुबान रहती तऽ एकटा बात होइए काकी, बुढ़ारी में जाइ छी चल शंका ना, चल करे ला ना। घर वाला के। गे गे तोर तऽ मुँह कारी आ मोनो कारी आ ई ई ई मुँह गियाबे, एखनो हमर के मुँह गियाबे, अमर के बात उमर करैत रही। ऐसा नहीं आबऽ देबी आब। हाँ कैला नहीं आबऽ देबै? कैला आय हमर फूफा लगतै, कैला नहीं आबऽ फूफा देबै? लगे तऽ घर में ढुका। हाँ तऽ अहाँ पहिले बियाह कऽ के निकलू ना। कतऽ गेला है? है कनिया हाँ माय। घर में बैठल छै, सुनन भनसा बनेलु? कथी बनै है? रात का भात है छिते, मात्र भात कने छिया दालि छुच्छे। गय दै आगा कोन ढंग के मुँह रखै गय? हाँ रात के भात जब छिते तऽ अखनी कैला तऽ उसैन देला है? देखियौ तऽ माय, तऽ बसिया भात देबै। जन है तीन तीन टा जन छियै रखने, तऽ तोरा रातिमे भात छलैया तऽ फेर भात नहि करऽ चाही। अखनी जे भात खेलहा तकरा झाँपि कऽ राखि दह, बुझला? रातिके तरकारियो है। ये माय, ये केहन बात करै छियै? केना देबी बसिया तसिया खाय? हाँ तऽ उसैन कऽ तऽ फेकबे, घर लगबै छी कते दुख से, से हम जानै छी। रह दही, यौ तो जे तऽ कनि चरौरी छानि दही आ छोड़ि दही, हम खियबै, हमरा पर जिम्मा है, तोरा पर नहि जिम्मा हो। आ तरकारी? तरकारी राति के तरकारी हेबे करै। हम जखने जेबा तऽ बजबौ तो नकर नुकर करही आ हम तोरा हँ हँ कर, बुझलही? जो सिखबै छियौ तेना कर। हमरा यहाँ गाँव छियै ने। हो नाश्तो के टाइम चलि गेलै बुझला, आब खाना के टाइम भऽ गेलै, भूख लागलै, एक बेर खोजू नहीं अलै जे खाय की केना, चाय पानि कुछो नहीं पूछी है, खाली काम कराबे जनी। तू कतऽ फंसि गेला, हमरो फंसा देला। ला ना हो काका, छड़ा गेलै ये। छड़ाइते है। गय दैया गय, ये कुखरा सब वही ने लटकल है। अहाँके बैसल बुझाइ छी, देखू तऽ कते काम हाँ भेल। ये तीन तीन गोरा है, ये गोरा ऊपर जेतै, एक गोरा नीचा रहतै, एक गोरा हम जबरदस्ती थपने छियै, दुइ आदमी छड़ा जीतै। ए ओहिना बुझाइ अहाँके, जकरा करऽ पड़े तकरा बुझाइ है के है। छोड़ू बात सब, काम होइते है। तऽ सीधा छहल के नीचे में चलि जाबै। नीचा में छहल जेबै तऽ सीढ़ी देने छियनि, एको रत्ती सोचा चाही ना, गरीब दुखिया के घर है। अहाँ के रहे ढारस अलगे, देखियौ नीचा में खर दै छियै, फेर बीच में प्लास्टिक दै छियै, फेर खर दै छियै। हाँ। तऽ छिछली प्लास्टिक पर के तऽ से नहि छिछलतै तऽ हम अपनोसँ छाड़ि लेती ने, जाहि छिछलै तैँ ने कहलियै यहाँ सबके इलम बुझल होत। अच्छा काम होइते, देखियौ टाइम कतऽ भऽ गेलै। हाँ। भूख लागल है। तऽ भूख लागल हमर, पहिले घरके रेडी करू, आब नाश्ता पानी नहि बनलै, आब कनियाके मन खराब छलैया। एकटा बात कहू तऽ, घर रेडी करे में राति भऽ जेतै, राति में खबै हमसब? राति केना होतै अहाँ ये काका, राति भऽ जेतनि ये? न राति होतै तऽ 2 से बेसी भऽ जेतै। आ देखथिन तऽ ई हमरा याद के छाड़ा कहे बालू छिहलै, चादरा रहतै तब ने छिहलतै। गय my गय, प्लास्टिक में नहि छिछली। काम नहि करऽ जनैया, निमन से काम कर। आ ये बौआ, एक बाजी पूरा यहाँ यटिया यहाँ बड़ गपी बुझाइ छी। अच्छा उतारबे गोरबा के नीचा करबे, गोरबा सुस्त काम करियो तो चढ़बे तऽ नहि होतै। ओ हमरा सबके मैटर है, अहाँके काम से मतलब हो ना। हाँ हमरा काम चाही, आ काम पूरा क्लियर भऽ जेतऽ तब खाइ लए आबिया, खाना जाइ छियै बनबा देबै। अभी तक खाना बना बनाबी जाइ छियै? बनबै है तऽ कते भूखले भूखले अबै जाइ छै, बनबै है। काका खाउ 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 या चल या। तोरा आदमी चिन्ह के आबक चाही के, दिमाग खराब केने, भूख बर्दाश्त नहीं होय हमरा। कंजूस है। कोन ढंग के आदमी है आँय, भूख लागलै तऽ कथी भूख 4 दिन से नहि खेने छियै, आ कंजूस के बात कहै, कंजूस है आ फल्ला है। कंजूस यदि रहतै तऽ एगो घर में हम 3 3 गो जान लगैतियै। बैलो जे बही ना हाँ। ओहि टाइम पे खाना पानी दिया पड़ी है, हम सब आदमी छी। तऽ खाना बने यहाँ 8 बजे साथी में 9 बजे एली तऽ हमरा 1 घंटा बेसी करबै तब ना 1 बजे खाइ लए दिअ बना। ए, हम सब भूखले कर लेब, जा। हाँ तऽ बढ़िया, बहुत बढ़िया बात। जाओ जाओ जाओ, खाना सबटा भऽ जातै आब, जब खाना बनि गेल ढौआ लेत 500 100 सए। दीदी गए? हाँ। ए कथी कथी बनेली ग? चटनी आ भात आइ बनेली। चटनी आ भात? हाँ। हाँ रह दे, माय बाबू तऽ है ना चटनी आ भात खात, दुइयो बढ़िया से कोइ में बनै है। दुइयो कोइ में कथी तरकारी भात खेबै? देखी ना आलू के चटनी आ टमाटर के फेट के बनबै छी। हाँ बढ़िया से बना। बौआ चटनी पीसै छियै? हाँ। देखियौ ने ये घर में बुढ़िया जान लगैने है। हाँ। आ छुच्छे भात आ दालि कऽ के धऽ देने छै, आ बसिया तरकारी कही दिअ लागी, उ सब अपन बसिया तरकारी भात खैतै। हे हमरा चटनिये दऽ देब, हम दालि चटनी भात खा लेबै। मोन काम नहि करै छी हम, गारि सुनऽ के नहि आब हमरा काकी से। ये उ कथी कहतै, ओकरा थोड़काइते ने हम कहबै, हम खबै ना। हाँ कतौ से पता चलि जेतै तऽ हमरा गारि सब बीछ लेत, हमर मायो बाप नहि हब घर। आ उ हमरा कनि के चटनी बनेने है? हाँ चटनिये भात आई कैली के ग। दऽ हमर कथी खेबै तऽ? आ ये तो नहि देबै? नहि देब। नहीं जात। ये कनि के दऽ दू ना। कैला जिद करै छी, हमरा गारि सुनऽ के नहि कलकतिया वाली काकी से। दूर नहि दिअ के मन हमे तऽ 12 गोटा बहाना करै छी। हाँ जाओ। ये दऽ दू ना, हम तऽ चोरा के मांगेली ने, बुढ़िया थोड़काइ के हाँ जान। कतौ से जे पता चलि जेतै तऽ हमरा फ्री में गारि सुनऽ के ये नहि। उ जान लग गेल है, उ कथी ला देखतै? नहीं देत जाऊ ना, केला जिद करै छी? दूर नहीं दिया के मन फुट हमे फुट तऽ नहीं नहीं। यहाँ सब मगर बड़ जरनिया छी, मान ले। साउस बनबिए ने दै है, पुतोह मांगि मांगि के खाइ अंगने अंगने। हाँ देखियौ सब जमे खर तऽ छड़ा गेल हैं, आ ओहिना कहै छी एक आदमी जे भीड़तै हमरा संगे, हमरा बल पर चल तब कते काम होतै तकर कोनो एता नहि। ला ला पहिले खाइ ला, ला हमरा कते किसी के भूख लागल हबे। बाप रे बा, आरो अपना घरे नहि खाइ छी? ये काम करैलू तोरा घरे, अपना घर के ना खबर से नहि कह के मतलब हम सब खेलहा पिलहा घर के छियै, कतौ जेबो करै छियै तऽ चुप रहै छै, अपना मन से लोक अपने मुने देते। आ 4 बजे कभी खाय ले लाओ, खाय ले लाओ तऽ लोक कहत कोन दलित दर पेट ने अरे हम सब गरीबो छी ना तऽ टाइम टेबुल खाइ छियै। हाँ, भोरे बुझल खा लै छियै। कनिया है है खाना लगा दहो। माय हाँ की भेल? कोन में से, टटका में से कि बसिया में से? बसिया में से दही ना। बसिया में से? हाँ। कथी कहते अंकल साहब? तो लव हम देखा दै छी। होतै। के कहू कनिया है भकलो, बुझलियै? अखनी के जे है से अपन भात बनेलकै या दालि बनेलकै या तरकारी बनेलकै या तरुआ पापड़ जमे कुछो बनेलकै। आ एकरा जे है से बुद्धि ज्ञान नहि, कतऽ कथी देबै कतऽ नहि देबै। आब हमरा लगमे रहलै या 2 साल 4 साल बसतै तब अपने मने सीख लेतै। है लाबऽ ने लऽ कऽ है। काका ओते तऽ हम अगाड़िए बुझि गेलियै जे टाइम लगी बेसी तऽ वेराइटी रहती बेसी। हाँ बुझला? बड़का घर के बड़का बात रहे। याबा ना खा लू आ खा कऽ कनिका जल्दी से बाहर सोहार कऽ गय दैया गय भाप छूटे हो गय। टटका दालि धऽ देलियै यौ। कैला देलियै गय? टटका दालि देना जरूरी है। आँय देखियौ आब केहन लगतै नहि लगतै। देखियौ तऽ टटका नहि देतै तऽ बसिया देतै। नहि बुझलियै अखनी बनेलकै या दालि ने, ई अखनी देखियौ ने केहन टुकुर टुकुर तकै या राति ने से गड़ गड़ चक्का वाला रहै, भात बसिया देलियै या कैला? ई अखने के भात कोन चाउर लगेलकै ढहलो लेबी कि जान गेलियै, केहने दालि बना देलकै। कहलियै बसिये वाला धऽ दियौ, देखो कते चिकन फरहर भात हम बनेने। किलो रहतै तऽ टटका रहतै खिया जेतै, बसिया धऽ देलकै। भाग देखी गो ठाढ़ है मूर्ति जकाँ तरकारी दह ने। कोन टटका की बसिया? हे भगवान बसिया में से लाबा होतै। काकी आँय अपने ही तऽ कहै छलियै बोलू बहुते वेराइटी तरुआ भगरवा पापड़ तिलौरी ओहिना छी। कहू बिगाड़ि देलकै, केना देब हमरा? दुनिया के लोक हंसत न, कतौ बाजि देथिन काका जे जरल तरुआ है चाहे बेसी नून तरकारी है तऽ लोक हमरा कथी कहतै? हम सब ओहने खा लेबली। वाह कथी खाय रे? अन्न कोन के अन्न बना कऽ खायके चाही, अन्न के कोन न। देखियौ रौत के भात है आ रौत के तरकारी है, टेस्ट कनिका खा कऽ देखिहथिन गजब है, बहुत बढ़िया। देखै छियौ बस खिला रहल काल्हि से नहि आयल। किया अतै आँय? तू सब चिन्है छल, हम तऽ सब चिन्हबो नहि करै छलियै। बहुते बड़ाई करै छलै कि बहुत नीक छै, बहुत अच्छा अच्छा खाना बड़ाई करै खिबै छै। छलियै ने, नाम बड़का काम देखै छियौ कते छोट काम है। या दा बैठौआ तरकारी है, भुजिया जकाँ कऽ देलियै रातिमे आ अखनी से झोरे हेला देने। इहो तऽ बसिये बुझाइ। तऽ बसिये है बौआ, टटका जे दीतो ना तऽ पानि पानि भऽ जीतो। ई बसिया फरहर देख खा। काका खा शुरू कर। खैयो अन्न के लोक अपजस नहि दी, जेहने मिले तेहने खाय। कोनो बात जे अन्न के बारे में कहबै तऽ भगवान रुसि जाइ छथिन। खा लेबै की मिरचाइ एकटा मिलतै? मिरचाइ मिरचाइ होइए दियौ तऽ। आ चरौरी से होइए ने, दियौ चरौरी छना दे कनि ने तरुआ। ए चरौरी लऽ कऽ आबियौ आ मिरचाइयो धऽ लिअ। खा यहाँ से दी। देखियौ ई अखनी बनेलकै या चरौरी। अगर मिरचाइ के भुटि देलियै गाय। हाँ, कहलियै ओहने केना खैतै ओहि दुआरे। गमाय कथी हो पहुना है? कथी लू एकटा मिरचाइ आर लू। काकी अहाँके पुतहु लेकिन बड़ निमन है। जो ना तऽ कथी दै जाइ छै। जो खा। की करबै अपने कहलियै रातिमे नहि सूझे बुझलियै, तऽ नून तेलमे केहन होतै नहि होतै। रातिमे खेलियै तऽ हमरा नीके लागल, ओहि दुआरे छलियै रखने, कहलियै जँ नहि औतै तऽ खा लेत। बाप भात पचर पचर करे है आ तरकारी दूसरे टाइप के लगे। खा बढ़िया से। माय हाँ माय एतऽ अबियौ ने। या यो अबै छी। खाउ यहाँ से कुछो लेब तऽ है तरकारी बसिया बहुते कऽ देने छी। ई अबियौ ने। एहन सोच के आदमी है ताहि दुआरे धनिक आदमी सब केना धनिक होइ है, धनिक कंजूस के बस अपने खते बढ़िया बढ़िया कंजूस है आ जन जन के गरीब दुखिया के बसिया खिया। आइ माय एकर अति लाज नहि होइ हब, ओते काम करलक केना बसिया खिबै छियै? तो बेसी ने लाजैनी वाली बन बुझलही। आब ओते अन्न जे बर्बाद होइतै तऽ कथी आँय ढौआ बेरमे कहलियै यऽ जे ये 500 के सब गोरा लैहे तऽ नहि बालू हम 800 के लेब तऽ 800 के लेब तऽ खेनाइ हम कथी अहाँके पहुना छी हम देब परसि कऽ ताहि दुआरे सबक सिखबै छियै। हाँ तऽ 500 के देलियै नहि तऽ मगर नीक खाना देती नहि बसिया तसिया खीबी छियै। आ तो बेसी नहि बुझ 800 के देने छी 500 के मुड़ि भेलै ओकर सुपत कमाइ भेलै तऽ 300 खानो के लेल भऽ गेलै। जाउ अनी आ जखने कहबह तऽ बसिएमे से पहिले सठाबह बसिए खिएबै आइ। कते मक्खी चूस बुढ़िया है। हमरा लोग कथी बुझैया। आगे काकी हाँ जन सबके बसिए बसिए खियाबी छियै पूरे गांव में हल्ला कइने होती बसिए खियाबी है। देखी त जान बड़का भारी नीमन आदमी है 800 के रुपया देलिए बौआरू अब ओकरा बसिया खिया देले त बड़ा अन्याय केलिए। पूरे गांव में कहियो। हाँ त कहै है ना त ठीक है हमहूँ जाइ छियै गाँव ने आ गाँव ने हमहूँ कहबै 800 रुपया हम कथी के देलिए गाँव में हम नहीं छियै। सुनलियो तब कहलियो तोरा ले हम हाँ, जाइ छियो। बसिए खिएलिए महकल रहे से खिएलिए जते डंका पीटो लोग पीटैत रहो। ले गंगा नहा लेली विश्वास नहीं होइ छला हमरा बेटा के बियाह होते ले दैया गए के हमर बेटा तऽ हीरा है हीरा। जहिना कहलकै माय तो चिंता नहीं कर घर कथा नहीं होइए घटक छाँटि दैया तैला तो चिंता नहीं कर हम कतहुसँ ने कतहुसँ जोगाड़ कऽ लेबै। गै दैया गए गे भगवान केहन जोड़ी बनेलकै हमरा बेटा के पुतहुआ बड़ लक्ष्मी बड़ नीमन भगा पड़ा कऽ आनलकै आब के ओकरा भगौआ करतै हमर पुतहुआ हीरा है हे कनिया छा है ये निया बता ये निया बा बौआ है कनिया है कनिका एक गिलास पानि लऽ कऽ आबिहा। हाँ, जे कहै छियै से याम तीमन बड़ नीमन बनबै बड़ नीमन या बा लाबा बैठा देखा गांव समाज के कोनो बात होतै वो हम टक्कर लऽ लेबै। वहाँ नहि बड़ देवे सेवे हमरा ओ बेटा भेल है बुझला आ तकरा तो हमर वंश बढ़बऽ के लागी अयला तो घर के लक्ष्मी सोहागवती अहिना रह अहिना सालो साल जुगो जुग हमरो सोहाग तोरे भऽ जा। हमर घरवला बौर गेलै हम ई सोहाग लऽ कऽ की करै छी तोही लऽ ला बुझला। खाना पीना बनि गेल? हाँ बनि गेलै बना लेलियै। कतऽ गेल है? के जान गेलियै भोरे निकललै छौड़ा। माय खाना खेलिए? बौआ रौ नाश्ता केलियै हुआ खाना अखनी भेल हुआ लगले। केहन बनलियो खाना? बड़ चिकन बड़ चिकन कतऽ कऽ छलियै धैने रह राज राज बौए ले घटक सब छटलकौ लेकिन देखी टोल पड़ोसा के सबके हम मिला लेने छी। हाँ बुझलै टोला पड़ोसा के आब कोई जखने कहैए जे बेटा भगा कऽ अनलकौ तऽ कहबै हमरा बेटा में शक्ति है तैं भगा कऽ अनलकै ककरो हौ हिम्मत भगा कऽ लाता। गाँव गाँव के आदमी सब ओनाहिते बजैत रहे जे। अच्छा ठीक है जा दुनू प्राणी खाना पीना खा ला हमरा ला कनिका रह दिहा हम कनिका के बाद में हमरा अन्न कंठ तक ठेकल है। चलू खा ला दे। चल केहन भऽ गेलै कि हरामी केना छोड़ के चल गेलै हमरा आय सार दिन राति विदेश में खटि खटि के काम कऽ कऽ के एखन पैसा जोड़ि जोड़ि के ओकरा पठैली कि जतन के रखतै तब तो घर द्वार बनायब जमीन जथा लेब। एक हफ्ता से फोटो लगे बौआ रहल छियै केकरो पूछै छियै देखलो हँ तऽ केओ कहीं नहीं देखलियै कतऽ गेली कतऽ नहीं। गोटा काम धंधा नहीं पूरा है कथी करू बैठल बैठल छै। हो भाई सुनो ना एहि लड़की के देखलो हँ? ए लड़की के? हाँ नहीं देखलियै या। ध्यान से देखे ने कतौ देखने हो देखने होबो की याद करो ना। है नहीं देखने छियै। कथी कहियो कथी हमर घर वाली है अब कौन छाड़ा मर्दवा जोरे भाई गेली पते नहीं चली हमरा। ई घर वाली तोर भाई गेला? हो लाज जे कथी करू तैयो कह पड़िया हमर सब संपत्ति ओकरे हाथ में बुझला ना हमर एकटा धिया पुता तेकरा छोड़ के चलि गेल। केहन मर्दावा छै एकटा बहु नहीं सम्हरे है। अच्छा हम तो ओकरे लई कमाई गेल रही बाहर हम की जान गेली एहन काम करते ही। कतऽ कतऽ से चलि आबै भूलल भटकते गाँव में। गै दैया गै दैया। आगे काकी हाँ सुनलियो का कहाँ बेटा बियाह कऽ के एलू तऽ कनिया के देखाए ने देलियै। कते 8-10 दिन भऽ गेलै। देखा दे ना। देखा रे बौआ रे कनिया के कनिका पठा दही मुँह देखै एलैया। बैठ ना या ना केना हो मतार के हाल चाल? नीके है सब कोई। आ हमरो पुतौआ भऽ गेलै बौआ के बड़ चिकन अंतिमन बनबै हो। तऽ भोज नहीं खिएबै। बैठ बैठ बैठ। ये कनिया है। हाँ कनिया ये है, ये पीपी अपना ज्ञान है, बड़ चिकन कनिया ये बड़ी देख बड़ सुंदर हो गाय। हाँ हमरा बेटा सा सुंदर है। हाँ सौभाग भाग कल जो कल जो। हाँ के माई जा। छोट छै। घरे चल की करबी, अही दिन ला तऽ लोग धिया पुता के पाली। कनिया बड गुण गइर। हाँ बड गुण गइर, भगा परा के अन्ने है, बड़ चिकन है। खाना पीना जे बनबै हो से मुँह से नहीं छूटत। आगे पीपी भैया हुआ बेटा कनिया कतेटा कोइने हो। वेहे देखी ना नसीब। हाँ हम तऽ कहलियै एकरा केकरा से बियाह होतै, बेल से होतै कि भंटा से होतै, लेकिन देखी कते चिकन कनिया है। बड़ सुंदर। हाँ बड सेवा करैया, जखने रहबे पड़ल मन रहते कोनो टेंशन से बैठल रह तऽ गोर दाबऽ लागत, माय की भेलै की भेलै, कहबै देखियौ हमर सुख के दिन बौआ के चलि आयल। तो देखी तो माइयो के पठा दिया ही जो ना। हाँ नहीं अलै ओहि टोल में कहि दे दू चारि घरे नहीं गेलै कहला। तो भोज नहीं करबी? करबै साल गिरा पर करबै, अखनी नहीं करबै, अखनी लोक सबके केना केना रहैया। जा घर जा। जाइ छी हम। हाँ माय के कहि दिया ही आब। होतै ठीक है। आइए बुढ़िया। हाँ सब अबू तो सबके केना कनिया देखबै छी? रे बौआ हमर पुतहु है तऽ नहीं देखा देबा। नहीं नहीं देखबै के कोनो जरूरत है, देखे ला तऽ पुरान जेतन ने। कथी ला? ओना इते तू नहीं बुझबी बात। देखिया नहीं देखेबे दोसर के कनिया देख जाइ छै तऽ हमरा कथी कहत। अच्छा ठीक है ले कनिया बहुरिया के देखा दे, मर्दवा से तोरा नहीं दे। हाँ नहीं देखबिए। ठीक ठीक है हम अबै छियो। ठीक है जा। हाँ क्यों भेटी है। ओ भाई सुनो तो कहलिए एहि लड़की के चिन्ही छो? देखो त नहीं नहीं चिन्है छी। नहीं चिन्है छो? हाँ हो जा ना ओनी तक नहीं चिन्है छी। कतऽ भेटतै कतऽ लग। अभी ई सारी गांव में कथी करे है, आप संधान से रह पड़ते तो सार कुछ उल्टा सीधा कर देते। एहन रोदा उगली से कतौ नहीं जाय के मन। जकरा पूछी से कहीं नहीं देख लिया। ये बहन जी हाँ? ए लड़की के चिन्ही छियै? ए लड़की के? हाँ हाँ ये त कलकतिया वाली काकी के पुतौ है। केकर? कलकतिया वाली काकी के पुतौ। ए केकरो पुतौ न है। आहिए भाई के बियाह कइने अइले या भाई के बियाह केने 10-15 दिन पहले। हाँ बुझ गेलियै ई हमर घर वाली कथी कहू। हां ई भाई गेलै एगो छोरा मर्दबा जोरे बुझलियै। एही गांव में बियाह भेलै ना? हाँ चलू ना घर देखा दै छी। देखा देब? हाँ चलू अहाँके बहुत बहुत धन्यवाद। चलू देखियौ हमर घर वाली पहले एहन नहीं छलै कि उ सार हरामी होते ओकरा फुसला पनिया के आ उकसै ने भागऽ लागी। कथी कहै छलै बौआ रे? देखियौ ओकर घर वाला आयल छै गाँव में तकै ला ओकरा, आ तोरा कहै छियौ बुआ के नहीं देखबै ला गाँव में तऽ तू सबके रहबै जे अबै तकरा देखबै छी। हाँ ये तो ओकर घर वाला आबि गेलै तऽ कथी भऽ गेलै? तोरा सब प्यार कऽ कऽ आयल तऽ कथी भऽ गेलै? प्यार कऽ के आयल है कहूँ ओकर घर वाला चलि गेल अपना घर में तब तब कथी? तब केना नहि जाय देबै? हाँ नहीं जाय देबै, केना जाय देबै? हमर पुतहु है बात करै छै तो डरो नहि। कनिया के देखी कनिया कते नीमन है आ तो डराइ छै। डर लगे हम की करबै से? की करबी देखी ना एबो करतै तऽ फरिछा ले। जा ये घर ये घर। ई है। हाँ की बात बौआ? पढ़ना ई के है? हमर बेटा है। एकरे जोरे बियाह केने? एकरा जोरे आय हो तभी तो तोर रास्ता में कहलियो ए लड़की के चिन्ही छ त कहलो नहीं आ तू हमरा घरवाली के फुसला के लेला दिमाग न तोरा। आय कैला मारे छ? कहीं को सोचलो हो कि ओकरा एकटा बच्चा है घरवाला है त दुनू के प्रेम कर छी तब न एलियै। सार प्रेम होय है शादीशुदा लड़की से। आय अहाँ के बेटा केहन गलती केने हमर? हाँ वो हमर घरवाली है। घर वाली है तो घर वाली के खुश न छड़िया रखने तो ने हमरा बेटा सर याद के लैया। खुश खुश के बात कर छी अहाँ ते दिन रात विदेश में हम खटी छलियै 15 लाख रुपया लके भागल है। बाबू बुझलियै? 15 लाख देने हो बौआ नहीं हम सब कुछो न जानै छी। अहाँ के तऽ हम नहीं चिन्है छी लेकिन माय जी का छियै अहाँ। हमर छोटे बेटा हवे एकटा तकरा छोड़ के चलि आली कहू तऽ। देखू बौआ अहाँ के दुख सुनि कऽ हमरो कनाइयो, लेकिन करबै कथी? कनिया से पूछि लियौ, कनिया जाय चाहते तऽ लऽ जाबी, हमर इज्जत है गाँव में। ओकरा बजा पहिले, ओकरा बजा पहिले। चुप कनिया है। हाँ my. ए नियाबा हे बौआ हे शांत भऽ कऽ वो जे कहते सएह होते। या निया या नियाबा ना। ए एकरा चिन्है छह? चिन्है छी हमरा? नहीं चिन्है छी। नहीं चिन्है छियै? नहीं चिन्है छियै? नहीं चिन्है छियै? आय गै तोरा कथी कमी केलियौ हम? आय कथी कोन जरूरत नहीं पूरा तोरा केलियौ? ए बंठा में कथी छलिया मुंह संभाल के बात चुप सार चुप काट देबौ ए बंठा में कथी छलिया से हमरा छोड़ के तू चले ले हम अपना मन पसंद से कैलियै हम तोरा लग खुश नहीं छलियो खुश नहीं छलिया जहिया सब चीज दै छलुआ तहिया तऽ हम बड़ पसंद छलुआ बड़ खुश छलिया गए हमरा बारे में नहीं सोचले कोई बात नहीं लेकिन बेटा के तू भूल गेली बेटा तोरे बेटा हो ना नहीं हमर बेटा ना बेटा नो बेटा सर काट दू तू चल आई चल घर तू बजबे तू ओ जो पागे बेटा के मारा वाला के ई हमर हमर जीवन ई बर्बाद कइले सार हरामी चुप चापे निकल जो पुतौआ हमर है पुतौआ के ने जाय देबो चल चल कथी जा निकल पुलिस के फोन करियो पुलिस का पुलिस का बउआ तो तैयो ने जाय पुलिस के फोन करियो। बियाह का कह आइल ही ए पहले हमरा जो छुटा पत्र भेल है आ त तो ऐसा मतलब नहीं है हमरा जो निकल काकी पुलिस के फोन करतौ एकरा जोरे छुटा पत्र नहीं भेल के तो हम करवा देबै 15 लाख रुपए तीर पड़त ना आ तब जेल में चक्की पिसब तब बाप याद आत हम नहीं जानी छी 15 लाख रुपया नहीं जानी छी नहीं गोर लगै छी 15 हम एकोटा पाइ नहि जनै छी तोर बाप जानता बुझले ना चल पहले तू घर रुपया 15 लाख क्या बुढ़िया के जे कली गाने ते तू क्या लिया अरे बउआ 15 लाख रुपया का दी गए का दी कतऽ से दितियै तुम्हारा बाप घर से जाती है साहब ता कॉलेज लूले की को देख मैं तू जबरदस्त देखबे चली गा अरे बउआ अरे दोसर के धन के कत रुपया कमी कपाल के धान के कहता बढ़िया बियाह के जे शादी तू घर में लटक गिलास लगा देली तो चिंता नहीं कर ई अपना नैहरा फोन कर आ नया लड़की से बियाह कर दोसर से कर एकरा कर दे तब भेले घर में भाग फंस जेती तऽ बड्ड नीक अच्छा से जैते बउआ रहै पैस फंसि जैते देखी लक्ष्मी आयल छलौआ लक्ष्मी गेलौआ गन दिन में तो मामा गाम जो हम मामा के फोन करै छी आ कहबै केहनो लड़की होतै कह देवाला छुट्टा पत्र जकरा भेल होतै तकरे से बियाह करै तू तऽ दिमाग लगेले ने चढ़वा के उठा के लऽ कऽ चलि गेलै तू अच्छा बोलते कर देखी कते निमन कनिया छलियै आस छलियै लगैने आस तक न चोर भऽ गेलै।